बिहारक दोसर आ मिथिलाक पहिल एम्स दरभंगा में बनब सुनिश्चित अछि, मुदा दुर्भाग्य ई जे पछिला 8 वर्ष में ई सुनिश्चित नहि भऽ सकल अछि जे आखिर दरभंगाक एम्स बनतै कतऽ। तखन दरभंगा एम्स आइ काल्हि एक बेर फेरसँ सुर्खी में बनल अछि आ आब ई चुनावी मुद्दा बनैत नजरि आबि रहल अछि। से वीडियो में यह खबर सविस्तार कहब, मुदा ताहिसँ पहिने नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी अक्षय। हमरा लोकनि जनैत छी जे दरभंगा एम्सक निर्माण में जमीन विवादक पेंच फसल अछि, जकरा लेल बिहार सरकार आ केंद्र सरकार सोझा सोझी अछि। आब तऽ जनसभाक मंच से सेहो दरभंगा एम्स पर दोषारोपण शुरू भऽ गेल अछि। पछिला दिन जखन झंझारपुर में रैली के संबोधित करैत भाजपाक कद्दावर नेता केंद्रीय गृह मंत्री अमित शाह दरभंगा एम्सक जमीन विवाद के लऽ कऽ नीतीश सरकार पर निशाना सधलनि तऽ बिहार सरकार दिस से सेहो मंत्री संजय झा एकर पलटवार कयलनि अछि। अगर बिहार सरकार ने 81 एकड़ भूमि वापिस न ली होती तो आज एम्स दरभंगा में बन गया होता और यहां पर मरीजों का इलाज होता हो। भूमि नीतीश जी ने दे दी पहले मेडिकल कॉलेज में, बाद में इसको वापिस ले लिया। कोई मूवमेंट हुआ हो, कोई आंदोलन हुआ हो, कोई लोग पता ही नहीं था एम्स आने वाला है किसी को, तो कहां से आंदोलन हुआ। और जब एम्स बिहार को मिला तो नीतीश जी ने तय किया कि दरभंगा में एम्स खोलेंगे। It's on record, क्योंकि अगर 1270 करोड़ रुपया का एम्स निर्माण का बिल्डिंग भारत सरकार को बनाना है, मैं दोनों का सहयोग चाहिए, मैं ये कह रहा हूं, एक के सहयोग से नहीं होगा। अब मैं पॉलिटिक्स भी नहीं कर रहा हूं, लेकिन फैक्ट्स बता रहा हूं, फैक्ट्स पे गलत है तो मुझे काट दीजिए। जनतब दी जे शनि दिन गृहमंत्री अमित शाहक विमान दरभंगा एयरपोर्ट पर उतरल छल, जतऽ भाजपाक नेता सब गर्मजोशीक संग हुनक स्वागत कयलनि। प्रदेश अध्यक्ष सम्राट चौधरी, सांसद गोपाल जी ठाकुर व नगर विधायक संजय सरावगी आदि सेहो ओहि समय एयरपोर्ट पर मौजूद छलाह। जखन गृहमंत्री अमित शाह झंझारपुर पहुंच कऽ रैली के संबोधित कयलनि तो दरभंगा एम्स एकर निर्माण में आबि रहल बाधा सबके लऽ कऽ बिहार सरकार पर हमला कयलनि। गृहमंत्री झंझारपुर रैली में कहलनि जे केंद्र सरकार दिसंबर 2020 में दरभंगा में बिहारक दोसर एम्स स्वीकृत केने छल, मुदा राज्य सरकार दरभंगा के एम्स के लऽ कऽ 151 एकड़ खाइध वाला जमीन देने अछि, जाहि कारणे 1250 करोड़क लागत सँ बनय वाला एम्सक काज रुकल अछि। ओ कहलनि जे दरभंगा एयरपोर्ट मोदी सरकारक देन छै, जाहिसँ पछिला 3 वर्ष में 16 लाख सँ बेसी गोटे हवाई यात्रा कऽ चुकल छथि। से गृहमंत्री अमित शाह के हमला पर नीतीश सरकार दिस सँ सेहो जवाब देल गेल अछि। सरकार दिस सँ दरभंगा एम्स मुद्दा पर जल संसाधन सह सूचना एवं जनसंपर्क मंत्री संजय कुमार झा मोर्चा थमैत कहलनि जे राज्य सरकार दरभंगा एम्सक निर्माण लेल बेहतरीन भूमि देने अछि। केंद्रीय गृहमंत्री स्वयं स्थल निरीक्षण कऽ सकैत छथि। मुख्यमंत्री नीतीश कुमार दरभंगा में एम्स निर्माणक लेल शोभन एकमी बाईपासक लगीच चिन्हित भूमिक स्थल निरीक्षण आ तकर समीक्षा केलाक बाद एहि जमीन के स्वीकृति देने छलाह। बिहार सरकार मुफ्त जमीन देबाक संग ओकर समतलीकरण आ चहरदीवारीक निर्माणक लेल 300 करोड़ टका सँ बेसी पाइ कैबिनेट सँ मंजूर कऽ कऽ कार्यक टेंडर सेहो जारी कऽ चुकल अछि। जल संसाधन विभाग खिरोई नदीक तलहटी आ बागमती नदीक हनुमान नगर सँ जटमलपुर धरि इलाका के माटि मुक्त देबाक सहमति देने अछि। से अमित शाह द्वारा झंझारपुर रैली में दरभंगा एम्स के लऽ कऽ देल गेल बयान सँ संबंधित सवालक जवाब में बिहार सरकारक मंत्री संजय झा कहलनि जे आवंटित भूमि आमस दरभंगा 4 लेन सँ मात्र 3 किलोमीटर दूर अछि। मुख्यमंत्री बेर बेर आश्वासन दऽ चुकल छथि जे आवंटित भूमि धरि 4 लेन कनेक्टिविटी आ अन्य आवश्यक काज राज्य सरकार अपन संसाधन सँ करत। मिथिलाक कोनो जिला सँ लोक एहि स्थल धरि सुगमतापूर्वक पहुंच सकैत छथि। आवंटित भूमि दरभंगा एयरपोर्टक लगीच अछि। एहिसँ दरभंगा एम्स में देश विदेशक विशेषज्ञ चिकित्सकक आगमन सुगम हैत आ गंभीर मरीज के एयर एम्बुलेंसक सुविधा सेहो उपलब्ध रहत। मंत्री संजय झा आगू कहलनि जे बिहार सरकार जखन दरभंगा एम्सक लेल डीएमसीएचक भूमि देबाक प्रस्ताव देने छल, तखनो केंद्र सँ आयल टीम ओकरा लो लैंड बतौने छल। संगे ओकर किछु हिस्सा रेलवे लाइनक दोसर दिस होबाक सहित कतेको कमी गनौने छल। देश में जे नव एम्स सब बनि रहल अछि ओ कोनो अस्पतालक परिसर में नहि, बल्कि ग्रीन फील्ड एरिया में बनि रहल अछि। पटना में एम्सक निर्माण शहर सँ 12 किलोमीटर दूर फुलवारी शरीफ में भेल अछि, जाहिसँ नव इलाकाक तेजी सँ विकास भेल। दरभंगा में सेहो शहरक सीमा पर एम्सक निर्माण भेला सँ शहर के नव विस्तार भेटत। जनतब दी जे फराक रवि दिन पीएम मोदी अपन जन्मदिन पर दिल्ली मेट्रो में जखन यात्रा कऽ रहल छलाह तखन एहि क्रम में एकटा दरभंगाक रिटायर्ड शिक्षक पीएम मोदी सँ गप केलनि। प्रधानमंत्री सेहो दरभंगा एम्सक निर्माणक कार्य में बाधा आबि रहल आ जमीन विवाद पर सवाल केने छल, जाहि पर प्रधानमंत्री जल्दिए काज हेबाक आश्वासन देलनि। अहाँ सबके मोन हैत जे अगस्त महीना में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी एकटा संबोधन के दौरान दरभंगा में एम्स खुजबाक गप कहने छलाह, जाहि पर बिहार में सियासी घमासान मचल छल। पीएम मोदी पर झूठ बजबाक आरोप महागठबंधन दिस लगाओल गेल छल, जकर मुख्य कारण ई जे दरभंगा एम्सक स्वीकृत भेटलाक 8 वर्ष बादो एकर काज एखन धरि शुरू नहि भऽ सकल अछि। अपने लोकनि एहि मुद्दा के कोना देखै छी तऽ नीचा कमेंट बॉक्स में अवश्य कही। अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमराक पाछा से सहयोग कऽ रहल छथि विशाल आरासी। हम छी अक्षय, नमस्कार।